हमर सासुर के भैंसी देलक पारी, ओ हम मौगी के खींचै छी साड़ी। ओ हमर सासुर के भैंसी देलक पारी, हम मौगी के खींचै छी साड़ी। ओ हम दूध पीबै, हम खीसा खेबै। ओ हम दूध पीबै, हम खीसा खेबै। हमर धिया पुता जेतै आंगनबाड़ी, हम मौगी के खींचै छी साड़ी। ओ हमर सासुर के भैंसी देलक पारी, हम मौगी के खींचै छी साड़ी। बाप रे बाप, हमरा सन के ससुरार जे है सबके दिए के चाही, सबके दिए के चाही का आय। अतः पर केहन दुन केहन चिकन मजा ठाठ से घर अंगना के काम काज करै छी, मौगी के साड़ी खींचै छी, ब्लाउज खींचै छी, साया खींचै छी का, बर्तन बासन चूल्हा चौका अंगना घर सबटा करै छी हैं। आ ताहि दुआरे हमर सासुर के लोग भरि थरिया तरुआ रे, बघरुआ रे, भुजुआ रे बना के खुआबै है। दोसरे तेसरे मछली मुर्गा अंडा सब दैया खाय लए। भैया ए भाई, की हाल समाचार है हो? के छै रे? एता की कर छौ? हम मंगरुआ नहीं चिन्हला? ओ मंगरुआ। हाँ, एता तू की कर छौ? तोरा नहीं पता? नहीं। रे यहाँ ना हमर सासुर भेलै। अरे तोरी के। हाँ। ये तोहर सासुर हो? यहाँ हमर सासुर बुझा। भेलै। एते दिन हमरा बहिन गांव एला भेलै, लेकिन थाहो नहीं लगले ई तोहर सासुर है। आ सासुर में आके साया साड़ी ब्लाउज खींच रहल छा, की बात है हो? आ बात ई है मंगरुआ कि बहू के मन खराब है के बुझलही। हाँ। आ उ जे पानी छूतै त छौरी के जे सर्दी भ जेतै, ताहि दुआरे ई अपने हमरा साया साड़ी ब्लाउज खींचे पड़ै है। तोरा धियो पुता भ गेल? हाँ। अरे अखन तक एकरा बुझलही? कनिया के धियो पुता नहीं है, झूठ फूस के कह दिया। से बात है का। आइ हो तैयो सरोजनी नहीं है, साली नहीं है, ओकरा ना दे तू खींचे ले। नहीं बात बुझलही। देखी जेकर धिया पुता रहे है ओकरे ई सब करे पड़े है का। त कनिया त बच्चे दऽ देलकै तऽ बेचारी ओ खींच नहि सकै है, ताहि दुआरे ओकर दूल्हा हम खींच रहल छियै का। हमर ससुर थोड़े खींचतै? आँय, हमर सास से थोड़े बात है, खींचतै? साली सरोजनी नहीं है? नहीं, उ सब नहीं है। ओ, उ भैया सब अपना बहिन के ओतऽ आयल अपना छलियै घर तऽ चलि गेल। तिला संक्रांति नहीं आवे वाला है तो उहे चूड़ा उड़ा कुटवा के देलकै छल माय। हाँ। जाइ छै पहुंचा के आ घर चलि जेबै। चलबा है घर शाम में? एते रहबा? नहीं, हम तऽ सब दिन आते पर रहै छी ना, घर जमैया छियै बसल। ओ से बात है। हाँ। तो ठीक है, चलै छै बहिन लग हम जा रहल छी। ठीक है जो। हाल समाचार कहे के तऽ कहि दिया, हम तोरा बाबू के कहि देबा। आ कहि दियन कि नीके है घरवा। अच्छा ठीक है, ठीक है, चलै छियै। ठीक है जो जो। बाप रे बाप, पूछक आय ई छोड़ा कोन रास्ता से चलि एलै का। अगर सच्चाई पता लग जेतै तऽ सबटा बात हमरा घर पर जाकऽ कहि दितै, हमरा भाय भौजाई के, हमरा माय बाबू के। आँय, तऽ गाँव घरके लोक की कहतै कि ढोरबा ओतऽ जाकऽ जे मौगिया वाला काज करै है, आँय मौगी के साड़ी खींचै है। ताहि दुआरे बातके छुपा लेली का, बातके घुमा देलियै। की करबै का, एडजस्ट करे पड़ै है, एडजस्ट करे पड़ै है का, की करबै। आ ओनाहि तो हम सीने मने कोरियठवा छी, काम के डर से भागल घुरे छी का, ताहि दुआरे कहली ससुरारिमे छी दूगो कामे काज नहि करै छियै छोट मोट, लेकिन भरि थरिया खाना तऽ मिल जाइ है। आ ओना अपना घर पर रहितियै तऽ खेतमे जाउ कोदारी पारे पड़ी, भैंसी चराबे पड़ी, आँय बोझा ढोए पड़ी। ओहि बढ़िआँ, ओहि काम से बढ़िआँ ई काम है का। देखियौ मात्र 10 मिनट लगतै आ फलहारि कऽ जे चाट पर पसारि देबै, भऽ गेलै काम खतम हमर। खा करके कोनो फायदा भेल है? एगो बेटा के बियाहो कैली कि पुतहु हियाँ रहत तऽ सुख देत, ओहो पुतहु नैहरामे बसै, अपने तऽ गेल तऽ गेल, हमर बेटोके लेके चलि गेल। पता नहि बुढ़बा कोन खानदान में बियाह करा देले, घर जमैया बना के रख देले। हाँ, एक भोरे से उठे छी तऽ काम धंधा करते। ये की भेल? चाय नाश्ता बनल तऽ लाउ, भूख लागि गेल। रे बोक पोता, तोरा चाहिए ला नाश्ते ला तोरा पेट जरैत रहे हरदम। हाँ, यहाँ हमरा काम करते करते गोर हाथ यहाँ दुखाइत रहे है आ तू तू खाली खाने खाने करैत रहे। एक भोरे तोरा भेजलियो पानी लागी। जा जा जा, हम तऽ बिसरि के चलि गेलियै। हमर दोस्त मिल गेलै फोचाय बाबू, ओकरे साथे चौक पर चलि गेलै चाय पिए ला, ओते गप सप करे लग गेलै। चाय तऽ पिए के एलै तऽ आब कथी नाश्ता खोजे छै? बुझी तऽ चाये पी के भरि दिन रहियै। हैं, भूखले रहू की? एगो बेटा के बियाह कैले, ओकरो तऽ तू ससुराले में बसा देले। ओहि सरवा के तऽ नाम नहि ले, मोगिया के मोग चुतिया भऽ गेलै उ, घर जमैया बसे वाला भऽ गेलै उ। बाप माय कतौ मरे जरे ओकरा कोई ओहिसँ मतलब नहीं है, कोई मतलब नहीं। तऽ कैलावन खानदान में बियाह करतिए हम जे जान के कि ओहन खानदान है तो हम करतो हम नहीं करतो हम चौरा के कुमार रखतो मगर ओहन खानदान में नहीं करतो कह के तो हमहूँ पछताए छी जे सरवा गेल अपना ससुराल में ओतै है एको बार फोन नहीं करलक हमर माय बाप केहन होत केना नहीं होत। काका हम बतबै छिया कि तोहर बेटा आखिर ससुराल में की कर रहल छा नहीं कर रहल छा। मगरुआ रे बैठ हाँ, हाँ। बैठ। की भेलै रे? अरे हम अपना बहिन ओता गाँव गेल छलिए हाँ। सनेशवारी लऽ के आ तोरा बेटा के देखलिया ओता पे साया साड़ी ब्लाउज सब खींचे अपना कन्या के। बुझ ए बुढ़िया सुनै छी ना तऽ हमरा सरवा के बतबै छियै। सरवा के घर पे काम कर पसीना छूटे छलै देह फुक फुक करे छलै ओतऽ बजा के मुगिया वाला काम करे साया साड़ी ब्लाउज कन्या के एतबे खींचे है नहि बुझी। काका, तोरा बेटा के धिया पुता जे भेला हन ओहो के तैयारी में से लगल है छठियारी में। हाँ? आइ हो तू सब केहन भऽ गेला मरो मिठाई से नहीं पूछे छा हैं गांव घर में रहे छा तऽ एको बार नहीं पूछे छा केकरो दर दियाद के हैं? रे मगरुआ आइ तऽ तोरा मुंह से हम सुन रहलियन कि हम दादा बन गेलिए बुझल हमरा सब तऽ कानो कान नहीं पता है ये बुढ़िया देखलही देखलही छोरा बापो बन गेलै अपना सबके पता हो नहीं एको मार पता हो देखलो नहीं नहीं। कोना पता रहतै बाप my तऽ मरि गेलै बाप my तऽ सासे ससुर है ओकर तऽ केना पता रहतै? उ खोज पुछर नहीं करे तऽ तोरो आर के तऽ हक बने आ खोज पुछर करे के। ओ ओ सब तऽ जाके ओतऽ हम देखा जाके के हम जाके ओकरा खोजबै उ हमर बाप की हम ओकर बाप हम पूछेगा रे। आ बुझै छा कि आइ काल्हि के धिया पुता सब बहसल रहै है हैं? आ तऽ तैयो बसे जाइ रह जाइ हमरा सब की है नहीं, नहीं, काका एना कर जमीन जथा बेच के कतौ भागि जेबै। देखा एना करा काका जाके ओकरा ससुराल में जा छठियारी के तैयारी कर रहल छलै अकेले कहाँ दुन कहे हमरा कोई नहीं होता खाली ससुर रहे आई भाई रहे कि के रहे कहे छलै और तारा भाता में जाके सब गोरा हिल मिल के छठ छठियार जे करे का कऽ लिया हैं? हमरा तऽ नहीं मन करे कथी जाके बुढ़िया की करबी गे? की की करबै? जा, करबै? जा, हम तोरे चलै हम छियै। छोड़ै छियौ। चलू ना तऽ की करबै? चलू ना ठीक है तैयारी कर चले के लिए आ सरवा के ओते पर ठेठे पर बढ़िया तरीका से ओते पर कर तैयारी कर हमरो कुर्ता ला ला कुर्ता जल्दी से हमहूँ एना जे निकलू। बाप रे बाप एहन कुपात्र बेटा नहीं देखलो सबके गांव में बेटा देखलो मगर एहन कुपात्र बेटा हमरा सन के बेटा केकरो घर में नहीं दिया। में हमरा कोई जिए नहीं दैया आय सब कुछ के घुसकी तोर घर ले आते रहता। यो। अहाँ के ई सब परिस्थिति नीक लगैया आय अगना घर करऽ बर्तन बासन करऽ ऊपर से कपड़ा लत्ता खींचा नीक लगैया आपका आय? रे तऽ ई घर के काम हल्का फल्का है ना हमरा सुविधा होइया ई काज करे में बुझलियै हम ज्यादा मेहनतिया काज नहीं कऽ पबै छी। एने सुनू अहाँ के नीक लगैया इहे काम अपना घर पर जे कऽ के खायब नून रोटी खायब तऽ उ नीक मगर हियाँ के दालि भात तरकारी नहीं नीक। पता यऽ हम गेल छलियै वन में तऽ सब छेर हमरा कहै छलै कि केहन भए गेलै आय बियाह शादी करे तहिया से घर ले आते रहै हौ देखो छौ कपड़ा लत्ता खींचब ई करे कुछ आ तोर भाई भौजाइ भरि दिन घूमै हौ आय सब से हमरा ताना माना अहाँ सुनबै छी ना? जा आ ई अपन बहू भऽ के हम एहन बात किया कहै छी? नहि तऽ सतबा बहू है तऽ अहाँके तऽ कहै हमरा काम में सपोर्ट करे के चाही। हम देखियौ काम काज से जे भागल घुरै छी का हाँ। देह चोरबै छी का बुझलहुँ ताहि दुआरे एतऽ पर छोट मोट काम करै छी अंगना घर जेना चूल्हा चौका बासन बर्तन अहाँके साया साड़ी ब्लाउजे खींच दै छी आँय आ तकर बाद भरि थरिया खाना मिल जाइ है। आइयो अहाँ जाइ छी काम करे अहाँ से तऽ काम करबैया भौजी तऽ करेबे करैया हमरो से पूरा घर अंगना के काज करबै एको काम करे भौजी देखै छियै? तऽ इएह काम हमरा बढ़िआँ लगै है ना बुझलियै? मगर हमरा नहीं बढ़िआँ लगै छै हमरा से अहाँ बियाह शादी केलियै तऽ हमरा ले चलू घरे हम ओतै रहब ओतै हमरा नून रोटी मिलतै मिरचाइ रोटी मिलतै या सूखल भात मिलतै नूने छिटका खायब ओ नीक कहै छै कि सासुर के नून रोटी नीक आ नैहर के दालि भात तरकारी नहि नीक हमरे ए, चल। हम अपना घर नहीं लऽ जा सकै छी हमर बाप सी नंबर के हरामी है कथी करै? हमरा हुर पेट के खेती में पठत काम करे ले। हम बुझलियै? अहाँके हुर पेट के खेती कहली हाँ जहिया से मेहमानमा अयलखिन हन तहिया से अपना दुनू प्राणी के लेकिन आराम यऽ। सही बात कहै छी हम तऽ चाहै छी कि 6 महीना ई छौरी घुसकी आ नेभान दुनू रहे अपना घर पर ताकि नौकर के जरूरी नहीं पड़ते दुनू प्राणी आराम से खायब आ टांग पसरि के सुतल रहब आ ई दुनू से सबटा काम कराब कपड़ा लत्ता गोबर करसी घर अंगना चूल्हा चौकी बर्तन बासन सब दुनू श्याम बहू से कराब। ए कहिते छै न यौ। हाँ। एक भिनसर हम उठै छली हमरा फुर्सत नहि कहियो मिलै छलै कि जे एक पल हम कखनो आराम करब लेकिन सही बात। जहिया से दुनू प्राणी रहऽ लागल हन एहिठाम अपना दुनू प्राणी के तऽ राजे मिल गेल छै। की करबै मेन बात है जे अपना सब आब उ राज नहि चले वाला है कथी बुझै छियै अहाँ दुनू के है हमर से बुढ़बक है तऽ अहाँ सब खटवा खटवा के मारि देबै आ ये लाज नहि लगैया भौजी अहाँ से आ? जा जा ऐ हमे हमरा कथी के लाज लगतै लाज तऽ लाज तऽ अहाँके तोरा नहि दुनू श्याम के लगे के चाही। लगे ई बात हम नहीं कहै छी, अहाँ के बहिने ई बात कहि रहल है। अहाँ के ने कोनो दिक्कत? ना, कोन दिक्कत? तोरा लाज होय के चाही, तोरा शरम होय के चाही। हां, जब बैठ के खा रहल छी नमहनवा के कोनो चीज के दिक्कत होय है? ई साड़ी हम खींच के पसारि देली। खींच देलियै। नमहन कहलियै कि उ महिष वाला बथान पर गोबर छले बहुत दिन ढेरी काट के खेती में फेंक देलियै। त पहिले नहीं खा ये लै नहीं छी। खेती में फेंकम का कुछ नहीं। ई गोरबा खैता तू सब किया काम काज कर किया नहीं करते? नहीं चलते, चल घरे चल, चल घरे चल, जाओ लगा चल। हम नहीं जाब ओतऽ पर, हमरा काम करे पड़त, खेत में ढेपा फोड़े पड़त का। बज्जर खसता बड़ा गोर फुटता। सरवा कहीं के रे, अपना खेत में काम करबे तो तोरा पसीना छूटतो, देह में दर्द होतो है, आ यहाँ पे सारा सारी बेला धो जा घर वाली के। गोर लगै छियै। गोर लगै छियै माई, बाबूजी गोर लगै छियै। लिया बच्चा के फुदना फुदनी है कन, डोरा डोर सब है कन, फुदना फुदनी आ डोरा डोरा धनजुजिया। हां जा ई कोन बात भेलै? अरे हमरा घर में ककरो धिया पुता नहीं भेले हन। हाय, हमरे पुतौ के भेल है। हां, पुतौ के भेले हन। आरो तोरी भला कोन पुता के भेलन देखो? अहाँ के के कहलक? वो अथी हमरे बेटा त ओकरा मंगरुआ दिया समाज भेजले है। रे बजे खसबो हमरा कहे बच्चा, हमरा कहे बच्चा, हमरा कहे बच्चा। बुझियो बुझियो, कन्या। कोरा में नहीं ना नगर में ढिंढोरा। ई घर में ककरो धिया पुता भेले ना डोरा डोरा फुदना फुदनिया धनजुजिया खरीद के लइले बाबू। हां। हे पकड़ू झोरा। एक में एक सरवा कहीं के मारा करे ए मारा बाबू या जा जा बाबू बाबू या सरवा कहीं के रे रे मोगिया हवा रे कुलवंशा कहीं के केहन जरूर हमरा कुल में केहन रे जानती हो कि वह एहन छै तो सोरियो घर में नून चटवा के मरवा दिए। आब हम बुझ गेलिए बात, क्या बात पकड़ लेलिए। बाप। पता है किया ई बात पर ई सब एले फुदा फुदी डा डोर लक? ई जे कपड़ा धोइत होते त छोरा भेटल होते मंगरुआ, ई कहने होते जे हमरा बहू के बच्चा भेल ते तो सोरी के साड़ी धो रहल छी। हां हां, यह बात कहलिए, है ना? ओना जे देख लीते त कहि दीते ना बाबू के जाकर। बुझियो काम करे में लज्जा कोन बात के, जखनी खाय छै भरि ढीर तखनी ने लाज लगैया। देखो अहाँ सबके लाज शरम नहीं होइया। हमरा कथि के लाज शरम हेत? हमरा बेटा पुतौ के यहाँ बैठा के काम करबाबै छै। हां, एकदम सही कहल। हम ने गेली छल अहाँ के बेटा पुतौ के बजाबेला। हम त जहिया बहिन के बियाह कर देले तहिये के जो अपन से घर रहिया बस या ससुराल में करा दै छै से चल जैते। हां, एकदम सही कहल हमर कनिया। जाय के नाम लइहा बेटा। घेर के रखने छी अहाँ बेटा पुतौ के। हम त कहिया कहलियै मेहनत नहीं करे पड़े है बाबू। ओतऽ हमरा काम करैत करैत हमरा ढोरी ढीला भऽ जाइ छल, त्या दुआरे भागल भागल हम ससुराल में आके बैस गेली। तो यहाँ पे तो पैंट गिला हो हो, क्या गिला हो हो सरवा कहीं के रे। पूरा गांव में तो नाम से हमरा सब दूसरे हंसे है। हां, तू ससुराल में जे बैठ के खाइ छै तोरा प्रति लाज ना गोर लगै छियै। गोर लागै छै? हां, गोर लागै छै रे। ये ना डंडा ऐसे मार ना देखना पीछे हो जाएगा। अनु लाम ने झाड़ू झाड़ू लाम ने झाड़ू लाम ने। हाय, हमरा घर में लड़ाई झगड़ा सब नहीं कर। लाज शरम ना। बाप रे बाप रे बाप रे। चल घर चल यहाँ से चल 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 घर यहाँ घर चल घर हम भैया हमर टलन का पेटी गरी जा जा यो बाप मेहमान हे हे यो यो गोबर काट के के फेंकते यो। जाओ बाबूजी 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 हे इधर सुन माई सुन। भागू यहाँ से। अरे मेहमान न चले कम से कम अहाँ रहो ना, कियाकि घर में कोई काम काज करे वाला नहीं है, दुनिया प्राणी अकेले परेशान हमरा रहै वैसे भी छी। दवाई हट छै। चुप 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 शर्म नहीं तिनको अहाँ के सबके तिनको ले है। अरे हमरा बेटा से खटवाबै छी, अब हमरो चाची खटवाबै अहाँ के देह में घून देन है दुनू प्राणी के। अहाँ काज करबै त अहाँके सैलरी दऽ देब। हट हट महीना पर एक यो बाबूजी हे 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 यो। अरे तोरी के देखी भाग गेले दुनू श्याम। आय आ भोरे उठ के अपने दुनू प्राणी के काम काज करे पड़तो। देखू हे अहाँ करब त करब, हमरा बसक बात आब नहीं है, कियाकि हमरा ओहिना बड़ा ऑपरेशन के देया हम नहीं। अरे तोरी के नहीं कर कर दो तो तोहर ना नहीं कर। अहाँ सब की देखै छी टुकुर टुकुर देखलियै? आँय कहिया तक देह चोरा के रखबै, कहिया तक आ दोसर के कहिया तक कर कुटुम के रखने रहबै, दरवाजा पर खटाबैत रहतै? आँय तैं दुआरे अहूँ सबके कहै छी अपना देह में कुब्बा है, अपना देह में ताकत है, तो अपना अथी होशियारी से काज करू, घर के जते काम काज है निपटारा करू। आ दोसर कर कुटुम के रखबै तऽ कते दिन, एक दिन पहुना दोसर दिन जाउ ना। तैं दुआरे अपने बदल सब कुछ करू, बुझलियै अहाँ सब?